देख मेरा दिल धड़का, मेरी जान निकलती है, ये कॉलेज की- दोस्त हाँ। तोहर माँ लेलहुँ नाम की? अरे बा, आबै छी हम तैयार भऽ कऽ, बुझलियै? बाबू, बाबू, पाइ छ? पाइ, पाइ, पाइ। अरे यार, इसका नाटक हो गया है भाई। ऐसा की हेते? हे, ऐसा की हेते? इसका नाटक हो गया। बौआ। बेटा भेल कि बेटा भेल, ऐसे जे पुत्रे नीक रहे तो भगवान एकटा बेटिए दऽ देते, बियाह दान कऽ कथी? हे, एना नहि बाजी, एना नहि बाजू, ओहो तऽ संताने छियै ने ये। नहीं यौ, ई हमरा बेटा नहीं है, भगवान कथी दऽ देलक पता नहीं। काज पर जाइके समय भऽ गेलै। समय तऽ भऽ गेलै, लेकिन अहाँ जेबै केना? बहुत तबियत खराब है, नहीं जाओ। नहि जेबै तऽ फेर केना काल्हि राशन के दाम केना देल जेतै? ओ तऽ बुझलियै, राशन नहि हेतै, नहि हेतै, की हेतै, एक बेर नहि खायब। नहि ये। केना जाउ? आइ नहि ने जाउ यौ, बहुत तबियत खराब यऽ अहाँके। अहाँ घर परिवारके देखियौ, हम आबै छी 3-4 घंटामे, कनि कमे काल काज कऽ कऽ आबि जायब। अहाँ घर परिवारके नहीं देखियौ। जाउ यौ। हे महादेव, ऐसा नीक तऽ भगवान हमरा बेटे नहि दैते, कोनो संतान नहि दैते महादेव। सुनो सुनो सुनो, मैं जो बता रहा हूँ वो पहले सुनो। मेरे दोस्तों से, दोस्तों के सामने तुमने मुझे बेइज्जत कर दिया था, वो मत करो, समझी ना? पैसे ले ले, उसके बाद मैं जो बोल रहा हूँ वो करना, ठीक है? ये ले, पैसे ले। आइ आइ की खेनाइ बनेबै? यो आइ तऽ किछु इएह नहि बुझलियै, आइ की करबै पता नहि। आइ तऽ ओ जे बौआ आयत ओ तऽ बड्ड तमसायत, एको आदमी जोकरा खेनाइ नहि यऽ। यो छै बस एके आदमी जोकरा हेतै। एक आदमी जोकरा छै ने? हँ, एक तऽ बौआ आबैत हेतै, अहाँ ओकरा दऽ देबै, ओ खा लैया, नहि तऽ हमरा होइया जे हमहूँ खा लै छी। आबि गेल, ओकरा दऽ दियौ। यो यो यो, मम्मी। ओ बौआ। खाना छौ? हँ, हैं? छौ, लेकिन की बनेने छी? बस या रोटी आ और की? अरे कंचन के सब्जी छौ, बस ये। तोरा बुझल छौ ने, एक तो हम बच्चे रोटी नहीं खाइ छै, ऊपर से कंचन के सब्जी रखै कर। हट, ई बुढ़वा दुआरे होइया संस्कार। ये नहि कान, अपन सबके भरि जिंदगी एहने दिन नहि रहतै, अपनो सबके जिंदगी बदलतै, बुझलियै? बौआ सुधरि जायत, आइ नहि काल्हि ओकरा मोन ठीक भऽ जेतै, अहाँ नहि चिन्ता करू। सुधरत यौ महादेव, पता नहि हमरा की देलखिन कपार में लिख देलखिन। ऐसा नहीं, दो ठो फेंका जाता है, सरिया के फेंको। सही बोला। जाने बदले में। जी, ये मेरा 500। ये मेरा 500। ये मेरा। मैं जीत गया। चलो। चलो चलो। निकलो। चलो। पटना तुम चल। सब निकलो। आज हार गया, कल फिर जाऊंगा, फिर जीत के जाऊंगा। कल का टांगे टूटल छै हो। यो यो, अहाँ के बेटा के एक्सीडेंट भऽ गेल चौक पर। हमरा बेटा? हाँ, कतऽ? हाँ, चौक पर, चौक पर, चौक पर। मालिक मालिक है, की भेलौ? हमरा बेटा के एक्सीडेंट भऽ गेल चौक पर मालिक पीट कथी पाइ दऽ दिअ मालिक मरि एक्सीडेंट भऽ गेलौ? हँ मालिक कहै लए तू चल दंड बता छलो जे अथी छोरीबाजी करै छलो मालिक के या तऽ हमर बेटा है मालिक किछु पाइ दऽ दिअ प्यार जिंदगी भरि प्यार मालिक बेटा छलो तोर सेवा नहि करै छलो तऽ ओना बेटा किया मरै छै छोड़ दे जे मरि गेलै मरि जेतै पुत्र के माया मालिक पुत्र के माया मालिक पाइ दऽ दिअ मरि पाइ जेतौ एकरा चौरा नहि देबै लेबर ये काम नहि हेतै जब तक पाइ नहि देबै तब तक ई आन दिनसँ आयल नहि कोनो बात नहि दऽ दै छियै पाइ लेबे ओ मालिक ले जो की छै तो हमरा निधो कही है मालिक छियो नहीं कर है बाबू बाबू ठीक छौ बाप रे बाप की भेलौ किछु नहि भेल देखै नहि छियै एक्सीडेंट भऽ गेलै हन की करबह कपालक दोष छै तऽ कोनो कोनो बात नहि छै सभटा ठीक भऽ जेतै बुझलहक भगवानके अथी रहतै ने तऽ सभटा सी ठीक भऽ जेतै बौआ की भेलो बौआ बौआ की भेलो गर्मी की भेलो गर्मी लागै छै बौआ अब मोन ठीक है ना बौआ की भेलो ओके बा हम केहन बेटा छियै माय बापके कते नहि दुःख देलियै ई माय बाप हमरा आइ अपन जानसँ बढ़िके मानै छै आइके बाद हम अपन माय बापके दुःख नहि हुअ ये सुनै छी कहू ना आब देखलियै या भगवानके दयासँ बौआके टांग से बहुत घाव ठीक भऽ गेलै बुझलियै आब देखै छियै तऽ चलितो फिरतो छै आब हम काज पर जाइ छी नहि जेबै काज पर तऽ केना दौड़ दुनिया ने अपन सबके बिततै हैं हम जाइ छी आबै छी काज पर तऽ ठीक छै कतऽ जाइ छियै बाबू उएह रामलालके मालिकके ओतऽ काज करै लए आब अहाँके कतहु नहि जायके काज यऽ आब अहाँके बेटा यऽ ने आब अहाँके बेटा सबटा कऽ के देत अहाँ टेंशन नहि लिअ आब अहाँके बेटा ठीक छै बाबूजी चलै छी हम नीकेसँ जइहे बौआ चलै छी लिअ अहाँ दबाइ खा लिअ एगो बात कहू आब अपनो बेटा मनुख भऽ गेल आब तऽ लागैए भगवान दया केलथि अहीं किछु खाइ लए बनल यऽ हम भात देलियै हे तरुआ छेद नहि छी ठीक छै बौओ आबि गेल ओकरो दऽ दियौ संगे खा लै छी माँ की बनेने छी बौआ भात दालि चोख नहि आब तरुआ कनि छेद दै छी अच्छा अच्छा जल्दी दे कतेक नीक खाना बड़ खुश लागै छै कनि प्लेट आनि दिअ ने प्लेट आनि लै छी हँ बौआ एगो बात बुझलही की छियै हो बौआ बाबू ई हमर सैलरी छै ये बेटा के पहिला कमाई फोन कर बच्चा हेतै खुश रह बौआ तू आ एहि वीडियोसँ हमसभ ई सिखलहुँ जे आइ काल्हिके धियापुता भले ही अगत्ती होइ छै लेकिन ओहिके लेल एके गो चीजसँ हम ओकरा परास्त कऽ सकै छियै तऽ ओ छियै प्यार प्यार कोनो भी चीजके परास्त कऽ सकै छै आ आब रहलै बात हमर सबके हवाबाज टीमके तऽ टीमके साथ साथ हमसब कोशिश करै छी जे नीकसँ नीक कंटेंट अहाँ सबके प्रदान करी ताहि दुआरे आब चैनलके की करियै तहिना अहाँ सब हमरा सब पर प्यार बरसाबी और चैनल के जाकर सब्सक्राइब करी लाइक करी और सब जगह पर शेयर करी अहूँ किछु धन्यवाद कहबै कमेंट तऽ कहिए देबै अहाँ सबके जे इच्छा यऽ मायके हमर प्रेमके कनिया लेल कहलखिन कहि देबै